सारा हमर यूट्यूब फैमिलीके श्री मिथिला रिंकी रसोई चैनलमे तहे दिलसँ स्वागत अछि। अखनके समयमे खुश रहू, स्वस्थ रहू आओर मस्त रहू, ई तीनटा काज जरूर करू। तऽ चलू आइ हम बहुत बढ़िआँ रेसिपीके साथ अहाँ सबके सामने एलहुँ हेँ। ई पंजाबी छोले भटूरे जे बहुत ही इजी तरीकासँ आओर बहुत ही टेस्टी हम एकरा बनेलहुँ हेँ। चलू हमर वीडियोके अहाँ सब शुरूसँ लास्ट तक देखियौ आओर नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तऽ सबसँ पहिले हम की करबै, भटूरे बनाबऽके लेल भटूरेके डो गुथि कऽ रेडी करै छियै। तऽ देखू एकटा बाउल लऽ लेलहुँ हेँ, बाउलमे 4 कप मैदा डालि देलहुँ हेँ। बीचमे देखू एना जगह बना लेलियै। 4 कप मैदामे 4 चम्मच ई बीचमे डालि देलहुँ हेँ सूजी और 1 बड़ा चम्मच भरि कऽ एहिमे हम चीनी डालि देलहुँ हेँ और टेस्ट अकॉर्डिंग अहाँ एहिमे नमक डालि दिअ। और आधा चम्मच एहिमे हम बेकिंग पाउडर डालबै। देखू आधा चम्मच के करीब में बेकिंग पाउडर डालि देलहुँ हेँ। 2 चम्मच के करीब में भरि कऽ हम तेल डालबै एहिमे और एकदम आधा कप ई फ्रेश दही डालबै। एकदम फ्रेश दही होबाक चाही, खट्टा नहि होबाक चाही, तहने अहाँके भटूरे बहुत ही नीक बनत। खट्टा खट्टा भटूरे नहि बनत, सॉफ्ट सॉफ्ट बनत। तऽ देखू सबके हम बढ़िआँ जकाँसँ मिला लै छी मसल मसल कऽ कऽ। देखू ई तरीकासँ अहाँ बढ़िआँ जकाँसँ एकदम मसल मसल कऽ कऽ अहाँ मिलाउ पहिले, ओकर बाद अहाँ एहिमे देखू कनि कनि पानि डालि दिअ और कनि कनि पानि डालि कऽ अहाँ एकदम सॉफ्ट डो गुथि कऽ रेडी कऽ लिअ। तऽ देखू हम कतेक सॉफ्ट एकदम डो गुथि कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। देखू ई एकदम गुथा गेल अछि एकदम बढ़िआँ। तऽ देखू गुथा गेल अछि। एहिमे हम ऊपरसँ ऑइलसँ ग्रीस कऽ लेबै डोके ऊपरसँ और एकरा ढकि कऽ 2 घंटाके लेल हम एकरा। तऽ चलू अब हम छोले बनाबऽके प्रोसेसमे चलै छियै। तऽ देखू ई काबुली छोले जकरा हम ओवरनाइट पानिमे भींगऽ लेल डालि देने रहियै, भींग गेल छलै बढ़िआँ जकाँसँ। एकरा धो कऽ हम पानिसँ आओर एकरा हम कूकरमे डालि देलहुँ हेँ कनि पानिके सङ्गे। कनि एहिमे हम नमक अभी डालि देलहुँ हेँ। आओर देखू ई चायके पत्ती जे 2 चम्मच डालिके एकटा कपड़ामे बान्हिके एहिमे हम डालि देलहुँ हेँ। एहिसँ की हैत, छोले बहुत टेस्टी बनत। आओर एकरा हम 3 से 4 प्रेशर लगा दै छियै। तऽ देखू हम 3 से 4 प्रेशर लगा कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। आओर इम्हर हम अब एकर छोलेके तऽ आब चलू नेक्स्ट प्रोसेसमे छोलेके तड़का बना कऽ रेडी करै छियै। तऽ गैसपर हम कड़ाही गर्म होइ लेल डालि देने रहियै। कड़ाही गर्म भऽ गेल छलै, एहिमे हम तेल डालि देलहुँ हेँ आओर तेलके बढ़िआँ जकाँसँ गर्म कऽ लेबै। तऽ देखू तेल हमर गर्म भऽ गेलै। एहिमे हम कनि जीरा डालि देलहुँ हेँ, कनि हींग डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ भूनि लै छियै तड़काके। तऽ देखू तड़का हमर भुना गेल अछि, जीरा चटकि गेल छलै। एहिमे हम चॉप कयल 2टा मीडियम साइजके प्याज डालि देलहुँ हेँ और एकरा हम बढ़िया जगह से प्याज के अभी लाल हुआ तक भुनबै। गैस के फ्लेम एकदम मीडियम रखियो, एकरा ढकि ढकि कऽ हम लाल कऽ कऽ भुनबै प्याज के। तऽ देखू प्याज के कलर चेंज हुआ लागल, देखू कते बढ़िया भुना रहल अछि। तऽ देखू ढक्कन हटा कऽ देखा रहल छी, देखू प्याज के कलर कतेक लाजवाब आबि गेलै, कते बढ़िया भुना गेल अछि, एकदम लाल भऽ गेल अछि प्याज। एहने हमरा होबक चाही। एहिमे हम 2टा टमाटर के पेस्ट बना कऽ डालि देलहुँ हेँ और एकरा खूब बढ़िया जगह से मिक्स करै छियै और 1 मिनट के लेल ढक्कन लगा कऽ ई प्याज टमाटर के हम भुनबै। तऽ देखू ढक्कन लगा देलहुँ हेँ, 1 मिनट भऽ गेल छलै, ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ प्याज टमाटर भुना कऽ रेडी भऽ गेल अछि। देखू एहने भुनायल होबक चाही। एहिमे 1 चम्मच बड़ा चम्मचसँ भरि कऽ हम अदरक लहसुनके पेस्ट डालि दै छियै। तऽ देखू हम डालि देलहुँ हेँ अदरक लहसुनके पेस्ट आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ हम तीनू चीजके 1 से 2 मिनट आओर भुनबै। ढक्कन लगा दै छी। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेलै, ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई भुना कऽ रेडी भऽ गेलै प्याज टमाटर अदरक लहसुन। ई अब एहिमे हम ड्राइ मसाला सब डालबै। ड्राइ मसालामे हम कनि हल्दी पाउडर डालि दै छियै, ई कनि धनिया पाउडर डालि देलहुँ हेँ, कनि लाल मिर्ची पाउडर डालि दै छियै, स्वाद अनुसार अहाँ नमक डालू एहिमे। एहिमे अब हम कनि जीरा पाउडर डालि दै छियै और ई सबके हम बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लेबै सारा मसालाके। तऽ देखू बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ हम एहिमे ढक्कन लगा दै छियै 1 मिनटके लेल। तऽ देखू 1 मिनट भऽ गेल छलै, ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। देखू मसाला सब ऑयल सेपरेट हुअ लागल, कतेक बढ़िआँ मसाला भुना रहलै। एकदम गैसके फ्लेम मीडियम रखने छी। देखू फेर हम 1 मिनटके लेल ढक्कन लगा देलियै। तऽ देखू 1 मिनट भऽ गेल छलै, कतेक बढ़िआँ मसाला भुना कऽ रेडी भऽ गेलै। एहिमे हम 1 चम्मच गरम मसाला पाउडर डालि देलहुँ हेँ आओर एकरो मिक्स कऽ लै छियै बहुत बढ़िआँ जकाँसँ। आओर फिर हम की करबै, 1 से 2 मिनटके लेल ढक्कन लगा कऽ हम एकरा भुनबै। तऽ देखू 1 से 2 मिनट इम्हर भऽ रहलै, तब तक इम्हर देखू ई जे छोले बॉयल कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै। ढक्कन हटा देलहुँ हेँ। देखू मसाला भुना गेल छलै, एहिमे अब हम अपन बॉयल कयल छोले डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मसालामे मिक्स कऽ लै छियै छोलेके। आओर मिक्स केलाके बाद हम एकरा अभी भुनबै खूब बढ़िआँसँ 5 मिनटके लेल। तऽ देखू ढक्कन लगा देलहुँ। तऽ देखू हम ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ छोला मटर 5 मिनटसँ भुना रहल छलै, कतेक बढ़िआँ भुना कऽ रेडी भऽ गेल है। एहि अब हम एहिमे गरम पानि डालि देलहुँ हेँ आओर ग्रेवी लगा देलहुँ हेँ। अहाँ जतेक पतला छोलेके ग्रेवी राखऽ चाहै छी वएह अनुसार ग्रेवी लगैयौ। तऽ कनि हमरा कम बुझाइए तऽ कनि अब आओर हम एहिमे पानि डालबै। तऽ देखू हम पानि डालि देलहुँ हेँ आओर एकरा मीडियम फ्लेम पर हम 5 से 7 मिनट तक कवर कऽ कऽ पकेबै। तऽ देखू 5 से 7 मिनट भऽ गेलै, ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। तऽ देखू कतेक लाजवाब ई बनि कऽ छोले रेडी भऽ गेलै। गैस ऑफ कऽ दै छियै आओर एकरा हम साइड कऽ कऽ राखि दै छियै। देखू हमर छोले बिल्कुल बनि कऽ रेडी भऽ गेलै। तऽ राखि कऽ साइड कऽ कऽ राखि दै छियै। चलू आब हम तड़का लगाबै छी छोलेमे। तऽ तड़का लेल हम तड़का पैन गैस पर गर्म हो लेल डालि देने छियै। एहिमे हम बड़ा चम्मचसँ 1 चम्मच भरि कऽ घी डालि देलहुँ हेँ। देखू तऽ देखू घी मेल्ट हुअ शुरू भऽ गेल अछि। गैसके फ्लेम एकदम लो रखने छियै। तऽ देखू ई बढ़िआँ जगहसँ मेल्ट भऽ गेल अछि। एहिमे हम आधा चम्मच की करबै, लाल मिर्ची डालि देबै आओर ई झाग सनके आबऽ लागत। तऽ देखू अब ई से घीमे से लाल मिर्ची डाललहुँ तऽ झाग सनके आबऽ लागल। तड़का लेल बिल्कुल रेडी भऽ गेल अछि, जलन नहि चाही। गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। तऽ देखू इम्हर हम सर्विंग बाउलमे छोलेके सर्व कऽ कऽ रेडी कऽ कऽ रखने रहियै आओर हम ई घीके जे तड़का बना कऽ रेडी कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै। पंजाबी छोले आओर घीके तड़का नहि तऽ ई तऽ भए नहि सकैए, तऽ टेस्टी नहि लागत। पंजाबी छोलेमे घीके तड़का जरूर लगाउ। आओर ई देखू ई हम किछु अदरकके लच्छासँ हम एकरा गार्निश कऽ देलहुँ हेँ। तऽ देखू हम अपन पंजाबी छोले अब बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। तऽ चलू अब हम भटूरे बनाबऽके प्रोसेसमे चलै छियै। तऽ देखू हम ऑयल लगा लेलहुँ हेँ। अब हम डो उठा लै छियै। जतेक बड़ा साइजके अहाँ मतलब भटूरे बनाबऽ चाहै छी ओतेक बड़ा साइजके डो उठा कऽ एकर पेड़ा बना कऽ रेडी कऽ लिअ डोके। तऽ देखू हम पेड़ा बना कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। एकरा एकदम बढ़िआँ जकाँसँ हम बेलबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ हम एकरा बेल रहल छियै। अहाँ जे शेपमे अहाँ बेलऽ चाहै छी। तऽ देखू हम बेल कऽ भटूरे रेडी कऽ लेलहुँ हेँ। इम्हर गैस ऑन कऽ कऽ गैस पर तेल गर्म हो लेल हम डालि देने रहियै आओर यही तेल हमर गर्म भऽ गेल छलै। हम भटूरे डालि देलहुँ हेँ। देखू जब भी अहाँ भटूरे बनायब तऽ गैसके फ्लेम पहिले हाई रखियौ, तेल बढ़िआँ जकाँसँ गर्म भऽ जाय ओकर बाद अहाँ ओकरा गैसके फ्लेमके लो कऽ दियौ। तऽ देखू हमर भटूरे कतेक बढ़िआँ फूलि गेल छलै। देखू कतेक बढ़िआँ फूलल फूलल बनत, हम अहाँके देखा रहल छी। अहाँ एकरा खूब बढ़िआँसँ उलट फुलट पहिले कऽ लिअ, ओकर बाद अहाँ देखू ई तरीकासँ फुलाउ भटूरेके, तऽ एक भी भटूरे बिना फूलल नहि रहत। तऽ देखू हम एकरा देखू अब फूलल भऽ गेल। एकरा हम प्रेशर एना कऽ कऽ दबायब तऽ देखू बहुत बढ़िआँ गेंदा सनके फूलि जायत। देखू फूलि गेल ने। इएह प्रोसेससँ हम सारा भटूरे बनेबै। बहुत लोग कहै छथिन कि हमर भटूरे नहि फूलैए नहि फूलैए। देखू कतेक लाजवाब फूलि कऽ रेडी भऽ गेलै हमर भटूरे। देखू फेर हम एकरा कनि दबेबै। देखू वाह कतेक बढ़िआँ फूलि कऽ भटूरे एकदम फूलल फूलल रेडी भऽ गेल अछि। तऽ देखू, ई एकदम रेडी भऽ गेल अछि। हम एकरा निकालि लै छियै। इएह तरीकासँ हम सारा भटूरे बनाकऽ रेडी कऽ लेबै। देखू, कतेक बढ़िआँ फुलि कऽ रेडी भऽ गेल। प्लेटमे निकालि लै छियै। तऽ लिए, ई लाजवाब पंजाबी छोले भटूरे बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँसभ जरूर एकरा ट्राइ करियौ। देखू, कतेक यम्मी लागि रहल अछि भटूरे छोले देखऽमे। आओर नीक बनैया तऽ हमरा एक कमेंट जरूर दिअ। आओर नीक लागल हमर वीडियो तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै। आओर शुरूसँ लास्ट तक हमर ई वीडियोके देखऽके लेल तहे दिलसँ सभगोटाके धन्यवाद।